अहाँके हार्दिक स्वागत कऽ रहल छी टी डब्ल्यू आर इंडिया के द्वारा प्रस्तुत आशक इजोत कार्यक्रम में। यह एकटा सिलसिलेवार रूप सँ बाइबल के अध्ययन अछि। हमरा उद्देश्य अछि कि अहाँ सब परमेश्वर के इच्छा सँ अवगत रहू, जाहि सँ हुनक विरुद्ध कोनो काज एहन नहि करू कि दंड के भागीदारी बनू। बाइबल संपूर्ण मनुख जाति के छुटकारा के संदेश अछि। कृपया देखू आ सुनू, जाहि सँ परमेश्वर अहाँ के जीवन जिंदगी के राह ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब देखब साधु पौलक अनुभव। एक बेर ध्यान दियौक, साधु पौलक के अनुभव। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हैं दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 1 पद सँ लऽ कऽ 7 पद में। आ जतेक बात बचि जायत तकरा ऊपर हमरा लोकनि आर दोसर दिन मनन करब। आजुक युग में हमरा सब अंतरिक्ष यात्रा के विषय में वा तकरा संबंध में सुनैत रहैत छी वा धियापुता स्कूल में सीखैत छथि। हुनका किताब सब में, पोथी सब में अहाँ देखने होबेक कि अंतरिक्षक विषय में हुनका सिखावल जाइत छनि वा ओ सब सीख रहल छथि। ज्ञान सीखनाइ आ ज्ञानक प्रति जागृत रहनाइ उचित गप थिक, मुदा ई विषय 60 बेर आर 70 के दशकक बड़ चर्चित विषय छल। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि 60 बेर आ 70 बेर हमरा लोकनि कोनो बातक सीखबाक प्रयास करैत छी, जाहि बातक विषय में 60 आर 70 दशक में बड़ चर्चा रहिक। अर्थात ओहि काल में एहि विषय पर बहुत बेसी चर्चा होइत रहिक। मनुख चंद्रमा पर सेहो गेल छलाह, मुदा ई अंतरिक्ष यात्रा के बड दूरक यात्रा नहि छल। एना तऽ चंद्रमा एहिठाम सँ बड दूर में अछि, मुदा अंतरिक्षक यात्रा बड दूरी के होइत अछि। कहक अर्थ ई भेल कि ओतेक दूर गेलाक बादो मनुख एहि बातक थाह नहि लगा सकलाह कि परमेश्वरक जिंदगी, परमेश्वरक महिमा, परमेश्वरक काज कतेक महान छनि। अंतरिक्ष दोसर ग्रहक यात्रा एहिठाम सँ बड दूर अछि। बहुत लोग बृहस्पति और बुधक ग्रहक यात्रा करबाक प्रयास कऽ रहल छथि आ तकरा लेल जीतोड़ प्रयास ओ सब कऽ रहल छथिन। पवित्र शास्त्र बाइबिल बताबैत अछि जे एहिठाम सँ किछु लोक दोसर दुनियाक यात्रा कयलथि, मुदा ओ घुरि कऽ नहि अयलाह। लोक एहि बात सँ बड अचंभित में रहैत छथि कि ओ कतऽ गेलाह, एहि बातक खोजबीन चलि रहल अछि। एहि विषय पर अहाँ पूछताछ कऽ रहलहुँ हेँ वा दोसरा के पूछैत रहलहुँ हेँ, मुदा हमर विचार में अछि जे एहिठाम सँ स्वर्ग बहुत दूर में अछि, मुदा स्वर्ग सेहो भऽ सकैछ कि 2-3 तरह के हेतैक। ई हमर विचार अछि, मुदा जौं अहाँ विचार कऽ सकैत छी तऽ अहाँ देखबै कि मनुख पहिने कतऽ गेलाह, तकरा बाद कतऽ गेलाह, से एकटा भाव आबि सकैछ। तहन अहाँ देख सकैत छी एहि बातक सत्यापनक लेल यूहन्नाक रचल सुसमाचार तकर 3 अध्याय आर तकर 13 पद। एहि पद में एहि बातक दिस इशारा कयल गेल अछि। आर के स्वर्ग पर ने, एहिठाम ध्यान दियौक, आर केओ स्वर्ग पर नहि चढ़लाह, मुदा मात्र वएह जे स्वर्ग पर सँ उतरल छलाह, अर्थात मनुखक पुत स्वर्ग में से छथि। पद 13 में एहि बातक बताबैत अछि कि पवित्र पोथी बाइबलक अनुसार जे वास्तविक स्वर्ग अछि, एकर मतलब यह भेलैक कि अंतरिक्षक दुनिया में आर एक दूटा धाम, आर एक दूटा दुनिया भऽ सकैछ कि जतऽ एहिठाम सँ लोक गेलाह आर ओतऽ सँ घुरि कऽ नहि अयलाह। मुदा पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जे केओ ओहिठाम गेलाह ओ एहिठाम रहि गेलाह, कारण ओ दोसर दुनिया में गेलाह। मुदा हमरा लोकनि बुझैत छी कि ओ स्वर्ग में चलि गेलाह। मुदा जँ अहाँ 13 पद पर देखबैक तऽ अहाँ पायब कि ओतऽ मनुखक पूत जा सकैत छथि वा हुनका संगे हमरा लोकनि जा सकैत छी बिनु हुनका केओ ओतऽ नहि जा सकै छै। 13 पद के एक बेर आर हमरा संगे देखियौ। आर केओ स्वर्ग पर नहि चढ़लाह, मुदा मात्र वएह जे स्वर्ग पर अर्थात स्वर्ग पर सँ उतरलाह, अर्थात मनुखक पुत जे स्वर्ग में छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह के दिस इशारा कयल गेल अछि। मुदा किछु लोक कहैत छथि जे एलियाह स्वर्ग गेल रहथि। भऽ सकैछ, मुदा 3 प्रकारक स्वर्गक विषय में एहिठाम चर्चा अहाँ कऽ सकैत छी। एक स्वर्ग एहन अछि जतऽ हमरा लोकनि अर्थात हमरा में सँ जे केओ लोक गेल रहथि, एक दूटा लोक अर्थात मनुख जाति में सँ हमर मतलब अछि, तकरा अहाँ देख सकैत छी कि ओ सब प्रथम स्वर्ग पर चलि गेल होता। आ दोसर स्वर्ग अछि जतऽ तारागण सब रहैत छथि, आ तेसर ओ स्वर्ग अछि जतऽ स्वर्गीय पिता रहैत छथि, अर्थात एलियाह ओहि स्वर्ग धरि उठि कऽ लऽ जावल जेताह। एहि विषय में टीकाकार साहेब एहिठाम कहैत छथिन वा विद्वान सब कहैत छथि, जतऽ धरि दोसर स्वर्ग छल, किएक तऽ यीशु मसीह हुनका ओहि ठाम अयबाक बात सत्यापन में कहैत छथिन, अर्थात एहि बातक सत्यापन यीशु मसीह ओहिठाम कऽ रहल छथि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम सेहो कऽ सकलहुँ हेँ जहन अहाँ 13 पदक पढ़ैत छी यूहन्नाक पोथी में। प्रकाशित वाक्य तकर 4 अध्याय आ तकर 1 पद आ दोसर पद सेहो एहि बातक सत्यापन कऽ दैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ देख सकैत छी। प्रकाशित वाक्यक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 1 पद आ 2 पद में। एहि बातक बाद जे हम देखलहुँ हेँ, ध्यान दियौक, एहि बातक बाद जे हम देखलहुँ हेँ तऽ की देखैत छी जे स्वर्ग में एक द्वार खुजल अछि आ जकरा हम पहिल तुरहीक शब्दक साथ अपना संगे कथा करैत सुनने रहौं। वएह कहैत छथि, एहिठाम ऊपर आबि जाउ आर हम ओहि कथाक अहाँके देखेबाक जकरा एहि बातक बाद पूरा भेनाइ निश्चित अछि। एकर मतलब इएह भेलैक कि जाबे धरि प्रभु यीशु मसीह के इच्छा नहि होइत ताबे धरि हुनका बिनु, हुनक सहायताक बिनु केओ स्वर्ग नहि जा सकैत छथि। एहि बातक अहाँ एहिठाम प्रकाशित वाक्यक पोथी तकर 4 अध्याय आ तकर 1 आर 2 पद में देख रहल छी। यह बात आजुक दिन हमरा सब गोटे के सिखबाक अछि। आर तुरंत हम आत्मा में आबि गेलहुँ हेँ। देखियौ एहि पद के, आर हम तुरंत हम आत्मा में आबि गेलहुँ हेँ आर की देखै छी जे स्वर्ग में एकटा सिंहासन धरल अछि आर ओहि सिंहासन पर केओ बैसल छथि। एहि बातक अहाँ दोसर पद में देखैत छी। पौलुस आर एक दोसर मनुखक छलाह जिनका स्वर्ग में लऽ जावल गेल छलनि। एहि बातक रिकॉर्ड एहि अध्याय में अछि। एहि तरह 3 तरहक लोक छलैक, अर्थात 3 तरहक स्वर्ग अछि। किएक तऽ यह कारण थिक कि हमरा सब बाजि सकलहुँ हेँ कि 3 तरहक दुनिया ऊपर में अछि। एक दुनिया एहन अछि जतऽ स्वयं पिताक पुत प्रभु यीशु मसीह आर पिता छथि, मुदा ओहि दुनिया में अर्थात ओहि स्वर्ग में बिनु यीशुक केओ नहि जा सकैत छथि। एहि विषय पर हमरा लोकनि एहिठाम चर्चा कऽ रहल छी। तहन ई कोनो गंभीर चर्चाक बात नहि थिक। चर्चाक बात यह भेल कि बिनु यीशुक केओ पिताक ओहिठाम अर्थात स्वर्ग धाम में नहि जा सकैत छथि। ओ एहि विषय पर बड गंभीर शिक्षा देने छथि। यूहन्ना एहि विषय पर बहुत किछु बजबाक रहनि आ एहि विषय पर साधु पॉल बाजैत छथि कि हमरा सब यीशुक संगे स्वर्ग धाम में जायब। एहि बातक हुनका पूर्ण विश्वास रहनि आर एहि बातक ओ कुरिन्थक कलीसियाक विश्वासीक स्पष्टताक साथ सिखा रहल छथि। साधु पॉल अपन आखिरी अंतरिक्ष यात्राक विषय में एहिठाम बाजि रहल छथिन। ओ अपन यात्राक विषय पर बाजि रहल छथि। ओ अपन प्रेरित होयबाक बातक सत्यापन कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे ई गप साधु पॉलक के अनुभव रहनि। हमर श्रोता मित्र, जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ अहूँ की अनुभव भऽ जायत। एना तऽ घमंड करनाइ हमरा लेल उचित नहि। ध्यान दियौक, साधु पॉल एहिठाम 1 पद में कहैत छथि, एना तऽ घमंड करनाइ हमरा लेल उचित नहि, मुदा एहिक बादो करऽ पड़त अछि। जे हम प्रभुक देबल गेल दर्शन और इजोतक चर्चा करब। एहि पदके हम जहिया कहियो पढ़ैत छी हमर मोन बड आह्लादित भऽ जाइत अछि। हम सोचैत छी कि देखियौ साधु पौलक हृदयमे अपन यीशुके प्रति, अपन उद्धारकर्ताके प्रति आर अपन भाई बंधु, समाज आ देशक प्रति कतेक महान प्रेम रहनि। की हमरा सब एहि तरहक विश्वासी छी? की हमरा सब एहि तरह प्रभुके मानैत छी? की हमरा सब एहि तरहक घमंड स्वयं पर करैत छी जेना एहिठाम साधु पौल एक पदमे कहैत छथि? पौलुस बहुत ठाम एहि बातक चर्चा नेने छथि जे प्रभु यीशु मसीहके लेल जतेक दुख उठौनाइ जरूरी छल तकरा हम उठेलहुँ। एकर मतलब ई नहि भेलै कि दुखक अंतिम पराकाष्ठा धरि गेल छलाह। हुनक कहक अर्थ ई छनि कि जतेक दुख हम सहि सकैत रहौं प्रभुके लेल तकरा हम सहलहुँ हेँ। किएक तऽ इएह कारण अछि कि कुरिन्थक पोथीमे साधु पौल स्पष्टताके साथ कहैत छथि कि प्रभु अहाँके ओहिसँ बढ़ि कऽ दुख नहि देत जाहि दुखके अहाँ नहि सहि सकलहुँ हेँ। एक बेर एहि बातक और ध्यान दियौक कि अहाँके सहयसँ बेसी, ध्यान दियौक, अहाँके सहयसँ बेसी दुख कहियो यीशु मसीह अहाँके नहि देथिन। अहाँ जतेक दुख सहि सकलहुँ हेँ ओतबे दुख अहाँके प्रभु दऽ सकैत छथि, किएक तऽ ओ अहाँके सृष्टिकर्ता छथि, ओ अहाँके सृजन हारा छथि। हुनका मालूम छनि कि अहाँ कतेक दुख उठा सकलहुँ हेँ। यह बात साधु पौल एहिठाम सिद्ध कऽ रहल छथिन कि एक प्रेरित होयबाक कारणे जतेक दुख हमरा उठेबाक रहैक ओहि दुखक हम उठेलहुँ हेँ। आ जे किछु हमरा सब एहि तरह गाबैत छी कि प्रभु हम अहाँके लेल दुख उठाबैत छी, साधु पौल ओहि बातक एहिठाम सिद्ध कऽ रहल छथि। चर्चा भऽ रहल अछि बा करैत अछि, मुदा बड सावधानीके साथ साधु पौल आवश्यक बातक ऊपर कथा कऽ रहल छथि, मुदा बहुत बेसी नहि बाजि रहल छथिन। एहिठाम साधु पौल खूब नहि बाजै छथि, अर्थात ओ बड़बोलापन, अपन बड़ाइ ओ पसन्द नहि करैत छथिन। हमर श्रोता मित्र, जे किछु ओ करैत छथि, जे किछु ओ बाजैत छथि, ओहि सबमे ओ अपन प्रभुके, अपन यीशुके बड़ाइ खोजैत छथि। हम मसीहमे एक मनुखक जानैत छी, 14 बरख भऽ गेल, नहि जानी देह सहित बा नहि जानिक देह रहित, परमेश्वर जानैत छथि, एहन मनुख तेसर स्वर्ग धरि उठावल गेलाह। एहि बातक अहाँ एहिठाम 2 पदमे देखैत छी। एक बेर और ध्यान दियौ एहि पदक दिस। हम मसीहमे एक मनुखक जानैत छी, 14 बरख भऽ गेल, नहि जानी देहीक साथ बा देही रहित, परमेश्वर जानैत छथि, एहन मनुख तेसर स्वर्ग धरि उठावल गेलाह। एहिठाम साधु पौल प्रभु यीशु मसीहक दिस इशारा कऽ रहल छथि कि ओ देही सहित स्वर्ग धाम में गेलाह। किएक तऽ हमरा सब 13 पद में देखलहुँ हेँ यूहन्नाक पोथी में कि बिनु यीशुक स्वर्ग धाम में केओ नहि जा सकैत छथि। हमर श्रोता मित्र, यह बात आजुक दिन अहूँके बुझबाक अछि, अहूँके समझबाक अछि, अहूँके जानबाक अछि। ई तऽ प्रभु यीशु मसीह छलाह जे चिड़ियाके स्वर्गक विषयमे अर्थात अंतरिक्षक विषयमे कथा बता रहल छथि जे अपन स्वर्ग धरि उड़ि कऽ जाइत अछि। एहिठाम साधु पौल ओहि मनुखक भावके विषयमे राखि रहल छथि जे तेसर स्वर्गक विषय पर बता रहल छथिन। ओ कहैत छथि जे एहि घटनाक भेलाह 14 बरख भऽ गेलैक। ओ एहि प्रेरितक पोथीक लिखल कालमे कहैत छथिन। ओहि घटनाक अपना सेवाके विषयमे अर्थात अपना सेवा यात्राके विषयमे ओ बता रहल छथि जे अपन अनुभवक ओ एहिठाम एहि रीतिसँ राखि रहल छथिन। साधु पौल बड स्पष्टताके साथ प्रभुक ओहि महिमाक एहिठाम अभिव्यक्त कऽ रहल छथि। प्रेरितक काज तकर 14 अध्याय आ तकर 19 आर 20 पदमे ओ सेहो एहि बातक बता रहल छथिन। एहि कथाके बतायल गेल अछि। पहिल सेवा यात्रामे हुनका बड तकलीफ भेल रहनि, अर्थात जहन ओ अपन प्रभुक लेल पहिल सेवा यात्रा पर गेल छलाह तऽ हुनका बड कष्ट भेल रहनि। एहि बातक अहाँ पवित्र पोथीमे प्रेरितक काज नामक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 19 आ 20 पद में देख सकैत छी, किएक तऽ हुनक पहिल सेवा यात्राक आरंभक विषय में बखान एहिठाम मिलैत अछि। हम एहन मनुखक जानैत छी, नहि कहब जे देही सहित बा देही रहित, परमेश्वरे जानैत छथि। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय तकर 3 पद। ध्यान दियौक एक बेर आर, हम एहन मनुखक जानैत छी बा नहि कहब जे देही सहित बा देही रहित, परमेश्वरे जानैत छथि कि ओ मरि गेल छलाह आर ओ स्वर्ग में उठावल गेल रहथि। एकटा प्रश्न चिन्ह अछि। बाकी ओ कनिके कालक लेल अचेतन अवस्था में जाकर दर्शन केने रहथि, दोसर प्रश्न चिन्ह भेल। साधु पॉल एहि बातक ऊपर भऽ कऽ अर्थात कल्पनात्मक दृष्टिकोण से नहि अपना रहल छथि, मुदा ओ सत्यापित कऽ रहल छथि कि अहाँके अनुभूति भऽ सकै छै कि अहाँ स्वर्ग में जा सकलहुँ हेँ। अर्थात जँ अहाँ अपन आत्मिक आँखिके खोलि कऽ देखबै तऽ अहाँ पायब कि परमेश्वरक ओहि महान कृपाके अहाँ अनुभव कऽ सकै छी। अर्थात एहि बातक ऊपर ओ कथा कऽ रहल छथि, ओ बाजि रहल छथि। एहिठाम साधु पॉल ओहि बातक बता रहल छथि जे हमर विश्वास अछि जे ओ मरि गेल छलाह और परमेश्वर हुनका हुनक मृत्यु में सँ उबारने रहथि आर ओ तेसर स्वर्ग देखने रहथि आ हुनक रिपोर्टक ऊपर ओ ध्यान सेहो देने रहथि। जँ अहाँ जानऽ चाहैत छी तऽ अहाँ ओहि रिपोर्टक अहाँ एहिठाम पवित्र पोथी बाइबिल दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय आ तकर 4 पद में देख सकैत छी जे स्वर्ग लोक में उठावल गेलाह। ध्यान दियौक, जे स्वर्ग लोक में उठावल गेलाह और एहन बातक सुनलहुँ हेँ जे बाजबाक नहि अछि आ जाहि बातक मुँह पर अन्याय मनुखक बसके नहि अछि। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताके साथ कहैत छथिन कि हम एहि तरहक अनुभूति कयलहुँ हेँ, एहि तरहक हमर अनुभव अछि, मुदा एहि बातक मुँह पर आननाइ मनुखक बसके नहि थिक बा हुनका लेल उचित सेहो नहि थिक। मुदा साधु पॉल बाजि रहल छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीह के संगति में प्रभु यीशु मसीह के अपन जिंदगी में उद्धारकर्ता के रूप में मानलाक बाद एहिठाम से जे विदा होता हुनका जरूर प्रभु यीशु मसीह ओतऽ लऽ जेतनि। साधु पॉल बाजि रहल छथि जे एहि बातक ऊपर बजनाइ उचित नहि अछि आ नहि एहि तरहक वक्तव्य देनाइ सेहो नीक लागैत अछि। मुदा एहिठाम ओ अपन ओहि मनुखक विषयमे बतौने छथि, अर्थात अपन मनुखत्वक विषयमे बता रहल छथि। एहन मनुख पर तऽ हम घमंड करब, मुदा अपना पर घमंड नहि करब, किएक तऽ हम निर्बलतामे एकटा छोट मनुख थिकहुँ हेँ। एहि तरहक भाव साधु पॉलक एहिठाम रहनि, अपना विषय पर घमंड नहि करब, किएक तऽ हम घमंड करऽ चाहबो करब तऽ मूर्ख नहि होयब, किएक तऽ सच बाजब तहनो रुकि जाइत छी। एना नहि होइक जेना केओ हमरा देखैत अछि वा हमरासँ सुनैत अछि, हमरा ओहिसँ बढ़ि कऽ बुझैके। दोसर कुरिन्थियोक पोथी तकर 12 अध्याय 5 आ 6 पदमे साधु पॉल एहि बातक एहि रीतिसँ कहै छथिन, हमर भाई बहिन, परमेश्वर ओहि महिमाके बड एहि रीतिसँ अभिव्यक्त करैत छथिन। एहिठाम साधु पॉल ओहि बातक बताबैत छथि। एहिठाम अपन व्यक्तिगत अनुभवक और व्यक्तिगत महिमाक कथाके नहि बतायल गेल अछि आ जे मनुख तेसर स्वर्गमे लऽ जाबेवला बनि गेल छलाह ओ एहि अनुभवसँ एहि बातक बुझि सकैत छथि कि ओ मनुख कोनो दोसर नहि, ओ मनुख यीशु मसीह छथि जे हाड़ आ मांसमे मनुखक बीचमे आबि कऽ रहलाह, हुनका बीचमे विचरण कयलथि आर एहि संसारसँ विदा भेलाक बाद मनुख जातिक लेल ओतऽ जाकऽ पैघ पैघ मुकाम बना रहल छथि, अर्थात हुनका लेल स्थान तैयार कऽ रहल छथि। अर्थात मसीहके लेल अपन कथाके सार्वजनिक करबाक ओ व्यथा एहिठाम गाबैत छथि। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथिन कि हम अपन मसीहके लेल अपन कथाके सार्वजनिक कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभुसँ हमरा ततेक नेह बढ़ि गेल अछि। एहि तरह साधु पॉल ओहि बातक अभिव्यक्तिके एहिठाम बड स्पष्टताक साथ अभिव्यक्त कऽ रहल छथि। आब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साधु पॉल अनेरे कोनो बातक नहि बाजैत छथिन। पद 7 के देखियौक तऽ पायब, आर एहि दुआरे जे इजोत बहुत भेलासँ हम फूलि नहि जाउँ। ध्यान दियौक, आर एहि दुआरे जे इजोत बहुत भेलासँ हम फूलि नहि जाउँ, हमरा देहीमे एकटा काँटा गड़ैत अछि, अर्थात शैतानक एकटा दूत जे हमरा घुसा मारैक, जाहिसँ हम फूलि नहि जाउँ। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि। एना कहियो हम तऽ ई कहब कि साधु पॉलक ई प्रार्थना रहनि। ओ प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छथि कि हमरा अहाँक इजोत भेटलाक बाद कोनो तरहक घमण्ड नहि भऽ जाइक, मुदा शैतानक एकटा काँटा हमरा हृदयमे, हमरा देहीमे सैद घड़ी गड़ैत रहैक, जाहिसँ हम एहि बातक बुझिए कि प्रभुक लेल हम ठाढ़ छी वा नहि। एहिठाम साधु पॉल मनुख जाति के प्रवृत्ति अर्थात मनुख जाति के मनोवृत्ति के ऊपर चर्चा कऽ रहल छथि। ऐसा स्पष्ट होइत अछि कि साधु पॉल साधारण मनुख जकाँ अपन प्रेरिताइक बातक पूर्ण कऽ रहल छथि। पौलुस अपन व्यक्तिगत अनुभवक आ तकरा विषयमे ओहि मुद्राक एहिठाम बड स्पष्टताक साथ अभिव्यक्त कयने छथिन। एहिठाम ओ एहि बातक सार्वजनिक कऽ रहल छथि। एहिठाम बतायल गेल अछि तकरा विषयमे अहाँ एहि रीतिसँ जानि सकैत छी। साधु पॉल कहैत छथिन कि जतेक काल धरि हम एहि संसारमे रहब ततेक काल धरि हम परमेश्वरक इजोतक देखैके इच्छा राखैत छी। इएह भेल हुनक सत्यके सत्यापन करबाके उचित मार्ग वा उचित बाट। जेना अहाँ बुझियौक, हम तऽ इएह चाहैत छी कि बुझा इएह बुझैत छी कि साधु पॉल एहिठाम बता रहल छथि कि हम एहि द्वारा इजोतक बहुत नजदीकमे रहऽ चाहैत छी कि हम ओहि अनुभवक जानी कि प्रभु हमरा संगे छथि। ई नहि कि यीशुके इजोत मिललाक बाद, हुनका इजोत भेटलाक बाद हम घमण्ड भऽ जियैक। हमर विचारमे शैतान परमेश्वरक गवाहीके एहिठाम संसारसँ देख रहल छथि। अर्थात जाहि गवाहीके ओ चाहैत रहथि कि हुनक प्रेरितसँ हम पाबी, हुनका भेट गेल रहनि साधु पौलक जिनगीसँ। एहिठाम ओ बीमारीमे, ओ गरीबीमे, ओ उघार रहैमे, तरह तरहक नाना प्रकारक कष्ट उठाबैमे, कमजोरीक अवस्थामे ओ कहियो प्रभुसँ अलग नहि भेलाह। साधु पॉल अपन मुकुट अर्थात उद्धारके मुकुट जे हुनका भेटल रहनि तकरा ओ खत्म नहि करऽ चाहैत छथि। आब तऽ हम बुझैत छी कि आजुक दिन हम एहिठाम रुकब, हमरा किएक तऽ हमर विदा होइके काल भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ। जेना अहाँ सब पाती लिखैत रहलहुँ हेँ वा लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।